मखान के जे छै बोरा सब छै आ चंगरा लगे सीधा एहिमे दऽ कऽ बतासा मारि कऽ जे छै। भाईजी के देख लियौन, हिनके कोजगरा मे आयल छी। हमरे बुढ़ा सनक रहै जे लपेट लेलक, नहि तऽ हमरा सनक रहिता तऽ हाथ मारिता। आइ काल्हि जे पावर अहाँके फॉर्च्यूनर आ ऑडीमे छै से एकर रैसी रहि चुकल छै। राष्ट्र प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। रुकू, ई जे छलैए से हमर जे छलैए से पहिलुका अहाँ सबके जे हम स्वागत करै छलहुँ हेँ तकर स्टार्ट छलै। तऽ किछु लोक कहलथि यौ मिथिलामे जे छै से अहाँके सिर्फ प्रणाम कयलासँ काज नहि चलत, अहाँके नमस्कारो करऽ पड़त, पैरो छुअऽ पड़त, गोरो लागऽ पड़त। ताहि दुआरे हर एक तरीकाके आदमी छथिन, एकसँ एक श्रेष्ठ आदमी रहै छथिन। तऽ हमहूँ कहलियै नहि, ई तऽ बात तऽ विचारणीय अछि। तऽ हम जे ब्लॉगके स्टार्टिंग जहिया केने रहौँ तहिया जे छै से इएह स्टाइलसँ जे हम अपना एकाएक जे फ्लोमे हमरा सने जे निकललै ताहिके साथ अपन बाजैत गेलहुँ आओर करैत गेलहुँ। तऽ किछु दिन हमरा भेलै ब्लॉग स्टार्ट केला करीब 4-5 महीना, 4 महीनासँ हम बना रहल छी ब्लॉग। तऽ कहलियै नहि, किछु आब जे छै खास तरीकासँ जे हमर सबके दर्शक छथि हुनका स्वागत कयल जाय। तऽ ओहिके लेल किछु अहाँ सब जे खास छी तऽ खास तरीकासँ स्वागत करैके लेल किछु अलग रहबाक चाही, किछु मधुर रहबाक चाही, किछु आदरणीय रहबाक चाही, किछु संस्कारसँ भरल रहबाक चाही जे नीक लागे आओर शॉर्ट सेहो रहबाक चाही। तऽ आइसँ जे छै से अहाँ सबके स्वागतके लेल हम जे छै से सोचलहुँ हेँ, तऽ आशा करब जे नीक रहतै आओर अहाँ सबके स्वागत एनाहे करैत रहबै। तऽ ई एना अछि। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुअै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे। तऽ आइके जे ब्लॉग छै तऽ ओ जे अछि अहाँके से कोजगरा जे होइए अपन सबके गाम घरमे, तऽ ओहि कोजगराके देखाबैके हम प्रयास करब। आओर जे हमर सबके गाम घरमे जते ठाम कोजगरा होइ छै हर जगह लऽ जाइके प्रयास करबै। आओर अहाँ सब एनाहि देखैत रहियौ। आ कोजगरे टाके वीडियो नहि छै एहिमे, कोजगराके बाद जे छै से कोजगराके भोजके एकटा ब्लॉग सेहो एतै। तऽ ई ब्लॉग तऽ पहिले अहाँ सब देख लियौ, कोजगरामे मखान केना हमसब लै छियै आओर कतऽ कतऽ जा रहल छी। आ अगिला ब्लॉग जे एतै ओहिमे जे छै से कोजगराके भोज सेहो देखायब। तऽ मिथिलामे जे छै से बहुत आदरणीय रूपसँ कोजगराके मनायल जाइ छै, सबके सब पान मखान लै छथिन। तऽ आगाँ अहाँके वीडियो सबमे सबटा चीज देखैके लेल भेटत, बस अहाँ सब जुड़ल रहू ब्लॉगमे। ताहिके बाद जे छै से ई ब्लॉग देखलाके बाद अगिला ब्लॉग देखने सेहो नहि बिसरबै। अगिला ब्लॉग काल्हि आयत, ओ रहत कोजगराके भोजके। देखू अहाँ सब ब्लॉग। इहो सब माझी निकलथि निकललथि हँ कोजगराके लेल, देख सकै छियनि गोली जकाँ ई सब जे छथि चलैत आबि रहल छथि। लागि रहल छनि जे सबटा मखान जे एते जे पूरा झुण्ड अगर चलि गेलै तऽ पूरा मखान तऽ इएह सब लूटि लै। कहै छै देखै छियै पैर हाथ पकड़ैया जे केनाहु लऽ चलू मखान लए। आब ई सब जे एकरा सबके लऽ जेबै तऽ एके ठाम हमरा बुझाइया पूरा मखान ई सब लूटि लेतै, तते एकरा सबके बड़का झुण्ड छै। देखियौ तऽ सबटा जे छै से अहाँके मूडमे खाली मखान लैके मूडमे ई सब जे छै से कतहुसँ कतहु वार कऽ दै छै। एको मिनट एकरा सबके देखै छियै एको रत्ती डर भर नामके चीज तक नहि छै एकरा सबके। कोजगरेमे जेतै डायरेक्ट, ई सब पैदा भेलैए जनमके ठाढ़ भेलैए कि ई सब कोजगरामे जायत। आयल जे छलहुँ हेँ अहाँके मखान लै लए कोजगराके हकार पुरै लए, तऽ बड़ी दिनके बाद जे छै से गाममे एकटा एम्बेसडर देखेला अहाँके 2000 एस पी वाला गाड़ी। ई सब पहिलुके गाड़ी भेलै एक तरहसँ बुझियौ, 1990 टाइममे खूब चलै छलै ई गाड़ी। बहुत दिनके बाद देखेला ई गाड़ी, तऽ कनि पुरनका याद ताजा भऽ गेलै। हमसभ कहलहुँ ई गाड़ी देखा दी। ई गाड़ी जे छै से अपन सबके बचपनके जे छै से एक तरीकाके याद छै। आइ काल्हिके धियापुताके थोड़े नहि बुझतै एकर मतलब। आइ काल्हि जे पावर अहाँके फॉर्च्यूनर आ ऑडीमे छै से एकर रैसी रहि चुकल छै। राष्ट्रपतिसँ लऽ कऽ बड़का बड़का इण्डियाके राष्ट्रपतिके बाते छोड़ू, अमेरिकोके राष्ट्रपति एहिपर बैस चुकल अछि आ राजा महाराजा सब सेहो इएह पर बैसै छलथि हेँ। ई गाड़ीके अपना आपमे बहुत बड़के मान्यता छै। तऽ हमसब जे छै अहाँके जे छै से पहिल जगह जे छै से अपन जे छै कोजगराके लेल मखानके लेल हमसब आबि गेल छी। पहिल जगहसँ स्टार्ट करैवला छी आओर करीब 8-10 ठाम जे छै से हमर सबके गाममे अछि कोजगरा। जे जाहि हिसाबसँ स्थिति रहल बियाह दानके ओहि हिसाबसँ कोजगरा भेटै छै हमरा सबके। जेना एहिबेर जे छै से 8-10 ठाम छै, कोनो बेर अहाँके 4-5 ठाम पड़ि लागै छै, कोनो कोनो बेर 15 ठाम पड़ि लागै छै। तऽ 8-10 ठाम जे छै से कोजगरा छै। तऽ आब पहिल जगह आबि गेल छी। आब मेन टाइम जे एकर प्राइम टाइम होइए से साँझेके होइ छै, 7-7:30 बजे आदमी सब ज्यादातर जे छै से कोजगरामे आबै छथि आओर मखान लै छथि, पान मखान सब खाइ छथि, ओतऽ बैसलथि गप तप केलथि। तऽ अहाँ सबके पहिल जगहके जे छै से कोजगराके दृश्य देखाबै छी आओर घुमाबै छी हम अपन गामके कोजगरा केना केना भऽ रहल छै से देखा रहल छी। देखैत रहू अहूँ सब। इएह छै दृश्य एतऽके, देख सकै छियै पूरा जे छै से पंडाल सब जे छै से एकदम लागल अछि आओर आदमी सब बैसल छथि। ओतऽ मखान तखान बटा के लेल आदमी सब लोक सब सब गोटा अबै छथिन आओर अपन मखान लै छथि। गप सब जे छै से अहाँके चलि रहल छै आओर आब जे छै से मखान लऽ कऽ हमरा सबके दोसर ठाम प्रस्थान कयल जेतै। कांतो भाईके जे छै से एक जोड़ा भेटलै ने। पहिल जगहके जे कार्यक्रम छै हमर सबके ओ पूरा भऽ चुकल अइ। आब जे छै हमसब दोसर जगह दोसर फाइलमे एलहुँ हेँ विकास भाईके, तऽ हिनका सने पहिले क्रिकेट त्रिकेट खेलाइ छलहुँ हेँ, तऽ हुनके विवाह भेलनि हेँ पिछला साल, तऽ हुनके कोजगरा छनि, तऽ उएहमे एलहुँ हेँ। आब हिनका ओतऽसँ मखान लेलाके बाद आब अगिला जगह प्रस्थान कयल जेतै। ताहि दुआरे इएह क्रममे हमर सबके जे छै से कोजगराके जे से ड्यूटी चलैत रहै छै लगातार। कांता भाईके जे झोरा भेटलै ने, कांता भाई झोरा देखा दियौ, झोरा देखेबे केलहुँ हेँ। आ हुसैन जी छै से अपन झोरा जे छै से डिक्कीमे सीधा पार्सल, डिक्कीमे छै, डिक्कीमे पार्सल केलथि, देखा नहि रहल छै, मुँह देखा दियौ। डिक्कीमे छै झोरा एखन। हमर सबके पूर्व क्रिकेटर भेलथि भैया हैया गोलू सर, गोलू सर के देखियौ नमस्कार कऽ रहल छथि। ई जे छै हिनकर दोसर झोरा भरि चुकल छै, आब तेसर झोरा निकाललथि है। 10,000 आधा भरि कऽ बैसल छै, आधा भरि गेल छनि इहो वाला, तेसरो वाला, 4-5 टा झोरा लऽ के आयल छथि। देखबै जे अहाँके जे कतहु 2-4 टा पुरनका बूढ़ा सब भेटता मित्र सब, जेना हम सब जेना भेलहुँ एखन तऽ बूढ़ भऽ जेबै तऽ हमहूँ सब एनाहे करबै, भविष्यके बात कऽ रहल छी। तऽ एखन जे भेटता तऽ ओ सब जे छै से अपना आपके कनि खींचा तानी आ चलैत रहै छै। सएहमे अहाँके एखन देखबै छी जे से सब गोटा जे छै सबके टाँग पकड़ा पकड़ी आ तऽ चलि रहल छै अजोध अजोध गप सब। कते आदमी जे छै से अहाँके सुनलक तऽ खसि पड़ल। सएह अहाँके हम देखबै छी वार्तालाप। देखियौ हिनका से की की वार्तालाप भऽ रहल छै। दोहरा देथिन तऽ भरतै ने, भरबे टा करतै आ ताहिमे ई नहि भरथिन जोड़ा भाय। आँय, अहूँके झोरा तेहने भेटल आ हमरो झोरा तेहने भेटल। छियै अहाँ नहि ने, अहाँके गदाधर कहै छी आ तकर बाद हम छोटकीमे छियै, अहाँ बड़कीमे छियै, अहाँ गदाधर भेलियै सासू। हँ, ये कहै लेल तऽ हम अहाँके गदाधर कहने छलहुँ हेँ। तऽ हमरे बुढ़ा सनक रहै जे लपेट लेलक, नहि तऽ हमरा सनक रहिता तऽ सब अपन लऽ लऽ कऽ निकालनाइ चालू कऽ रहल छथि। तऽ देखियौ पथियामे जे छै से मखान लऽ कऽ एलथि, आब जे छै से तऽ बटेनाइ चालू भऽ गेल अछि। मुँहमे पान खेने आब जे छै हमसब 3 ठामके भऽ गेल छै, आब 4 ठामके लेल हमसब प्रस्थान कऽ गेल छी। आब एहिठाम फेर लै छी शनि भाईजी एतऽ, ताहिके बाद आगाँ बढ़बै। अदर छथि अहाँके मेन हेड रंजीत जी के देखियौन परसैमे लागल छथि मखान, जिंदगीमे पहिले परसि रहल छथि, एक्सपीरियंस लऽ रहल छथि। कए ठाम भेलै कुमार जी काका, कए ठाम भेलैए? भेलैया तऽ दुए ठाम भरक। एखन दुए ठाम भेलै। कुमार जी काका एखन शुरुआते केलथि है। सुदन का अहाँके कए ठाम भेलै यौ? तेसर ठाम। तऽ सबके एखन चालुए छै। वाह, देखलियै गाना सुना रहल छथिन सेहो। भाईजी के देख लियौन, हिनके कोजगरा में आयल छी, हिनकर मखान देखा देलहुँ। थोड़ा देखियौ मिथिला मखान के जे होइए स्पेशल अपन सबके, तकरे मखान के जे छै बोरा सब छै आ चंगरा लऽ कऽ सीधा एहिमे दऽ कऽ बतासा मारि कऽ जे छै से कोजगरा में बाँटल जा रहल अछि।